हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। प्रायः कोनो भारतीय भऽ सकैत छथि जिनका हमरा लोकनिक सशस्त्र बल पर, हमरा लोकनिक सेनाक जवान पर गर्व नहि होनि। प्रत्येक भारतीय, खाहे ओ कोनो क्षेत्र, जाति, धर्म, पंथ वा भाषाक किएक नहि होथि, हमरा लोकनिक सैनिक सभक प्रति अपन प्रसन्नताकेँ अभिव्यक्त करब आ समर्थन देखेबा लेल सदिखन तत्पर रहैत छथि। काल्हि भारतक 125 करोड़ देशवासी लोकनि पराक्रम पर्व मनौने छलाह। हमरा लोकनि 2016 मे भेल ओहि सर्जिकल स्ट्राइककेँ मोन पाड़लहुँ जखन हमरा लोकनिक सैनिक सभ हमरा लोकनिक राष्ट्र पर आतंकवादक ओढ़मे प्रॉक्सी वार केर धृष्टता केनिहारकेँ ठोका जवाब देने छलाह। देशमे भिन्न भिन्न स्थान पर हमरा लोकनिक सशस्त्र बल प्रदर्शनी लगेलनि जाहिसँ बेसीसँ बेसी देशक नागरिक, विशेष रूपेँ युवा पीढ़ी, ई बुझि सकय जे हमरा लोकनिक तागति की अछि, हम कते सक्षम छी आ कोना हमरा लोकनिक सैनिक अपन प्राणकेँ खतरामे दऽ कऽ हमरा लोकनिक देशवासीक रक्षा करैत छथि। पराक्रम पर्व सन दिवस युवा लोकनिकेँ हमरा लोकनिक सशस्त्र सेनाक गौरवपूर्ण विरासतिक स्मरण दिअबैत अछि आ देशक एकता आ अखंडता सुनिश्चित करबा लेल हमरा लोकनिकेँ प्रेरित सेहो करैत अछि। हमहूँ वीर लोकनिक भूमि राजस्थानक जोधपुरमे एकटा कार्यक्रममे भाग लेलहुँ। आब ई निश्चय भऽ गेल अछि जे हमरा लोकनिक सैनिक ओकरा सभकेँ ठोका जवाब देता जे हमरा लोकनिक राष्ट्रमे शांति आ उन्नतिक वातावरण नष्ट करबाक प्रयास करत। हम शांतिमे विश्वास करै छी आ एकरा प्रोत्साहित करबा लेल प्रतिबद्ध छी, मुदा सम्मानसँ समझौता कऽ कऽ आ राष्ट्रक संप्रभुताक मूल्य पर किन्नहुँ नहि। भारत सदैव शांतिक प्रति वचनबद्ध आ समर्पित रहल अछि। 20म शताब्दीक दुनू विश्व युद्धमे हमरा लोकनिक 1 लाखसँ बेसी सैनिक शांतिक प्रति अपन सर्वोच्च बलिदान देलनि आ ई तखन जखन कि हमरा लोकनिक ओहि युद्धसँ कोनो सम्बन्ध नहि छल। हमरा लोकनिक दृष्टि ककरो आनक धरती पर कखनो नहि छल। ई तऽ शांतिक प्रति हमरा लोकनिक प्रतिबद्धता छल। किछु दिन पूर्वे 23 सितम्बरकेँ हम इसराइलमे हाइफा केर युद्धक 100 बरखक पूरा भेला पर मैसूर, हैदराबाद आ जोधपुर लैंसर्स केर हमरा लोकनिक वीर सैनिक सभक स्मरण केलहुँ जे आक्रांता सभसँ हाइफाकेँ मुक्ति दियौने छल। इहो शांतिक दिशामे हमरा लोकनिक सैनिकक द्वारा कयल गेल एकटा पराक्रम छल। आइयो यूनाइटेड नेशंस केर फराक फराक पीस कीपिंग फोर्सेजमे भारत सभसँ बेसी सैनिक पठबयवला देशमे सँ एक अछि। दशकोसँ हमरा लोकनिक वीर सैनिक सभ ब्लू हेलमेट पहिरि कऽ विश्वमे शांति स्थापित रखबामे अहम भूमिका निमाहलनि अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आकाशक बात सभ तऽ अद्भुत होइते अछि। एहिमे कोनो आश्चर्य नहि जे आकाशमे अपन शक्तिक परिचय दऽ कऽ भारतीय वायुसेना प्रत्येक देशवासीक ध्यान अपना दिस आकृष्ट केलक अछि। हमरा लोकनिकेँ सुरक्षाक अनुभव करेलनि अछि। गणतंत्र दिवस समारोहक क्रममे लोकसभकेँ परेडक जाहि हिस्साक सभसँ बेसी अधीरताक संग प्रतीक्षा रहैत छनि ओहिमे सँ एक अछि फ्लाई पास्ट, जाहिमे हमर एयरफोर्स आश्चर्यजनक करतबक संग अपन शक्तिक प्रदर्शन करैत अछि। 8 अक्टूबरकेँ हमरा लोकनि वायुसेना दिवस मनबैत छी। 1932मे 6 गोट पायलट आ 19 गोट वायुसैनिकक संग एकटा छोट सन प्रारंभसँ बढ़ि कऽ हमरा लोकनिक वायुसेना आइ 21म शताब्दीक सभसँ साहसिक आ शक्तिशाली एयरफोर्समे सम्मिलित भऽ चुकल अछि। ई अपनेमे एकटा स्मरणीय यात्रा अछि। देश लेल अपन सेवा देनिहार सभ एयर वॉरियर्स आ हुनक परिवारक हम अपन अतल हृदयसँ अभिनंदन करै छी। 1947 मे जखन पाकिस्तानक आक्रमणकारी सभ एकटा अप्रत्याशित आक्रमण आरम्भ केलक तखन ई वायुसेने छल जे श्रीनगरकेँ आक्रमणकारीसँ बचेबा लेल ई सुनिश्चित केलक जे भारतीय सैनिक आ उपकरण युद्धक मैदान धरि समय पर पहुँचि जाय। वायुसेना 1965 मे सेहो दुश्मनकेँ ठोका जवाब देलक। 1971 मे बांग्लादेशक स्वतंत्रताक लड़ाई के नहि जनैत अछि। 1999 कारगिलकेँ घुसपैठिया सभक कब्जासँ मुक्त करेबामे सेहो वायुसेनाक भूमिका अहम रहल अछि। टाइगर हिलमे दुश्मनक ठौर पर राति दिन बमबारी कऽ वायुसेना ओकरा धूरा चटा देलक। राहत आ बचाव कार्य हो वा आपदा प्रबंधन, हमरा लोकनिक एयर वॉरियर्स हुनक सराहनीय कार्यकेँ लऽ कऽ देश वायुसेनाक प्रति कृतज्ञ अछि। अन्हर बिहाड़ि, बाढ़िसँ लऽ कऽ बोनक आगि धरिक प्राकृतिक आपदासँ निपटबाक आ देशवासी लोकनिक सहयोग करबाक हुनक हौस अद्भुत रहल अछि। देशमे जेंडर इक्वलिटी अर्थात स्त्री आ पुरुषक समानता सुनिश्चित करबामे एयरफोर्स प्रतिमान गढ़लक अछि आ अपन प्रत्येक विभागक द्वारि देशक बेटी सभ लेल खोलि देलक अछि। आब तऽ वायुसेना महिला लोकनिकेँ शॉर्ट सर्विस कमीशन केर संग परमानेंट कमीशन केर विकल्प सेहो दऽ रहल अछि आ जकर घोषणा एहि बरख 15 अगस्तकेँ हम लाल किलासँ केने छलहुँ। भारत गर्वसँ कहि सकैत अछि जे भारतक सेनामे सशस्त्र बल सभमे पुरुष शक्तिए नहि, स्त्री शक्तिक सेहो ओतबा योगदान बनैत जा रहल अछि। महिला सशक्त तऽ छथि, आब सशस्त्र सेहो बनि रहल छथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, पछिला दिन नेवी केर हमर एकटा अधिकारी अभिलाष टोमी ओ अपन जीवन आ मृत्युक लड़ाई लड़ि रहल छलाह। सम्पूर्ण देश चिन्तित छल जे टोमीकेँ कोना बचा लेल जाय। अहाँकेँ जनतब अछि जे अभिलाष टोमी एकटा बहुत साहसी वीर अधिकारी छथि। ओ असगरे कोनो आधुनिक टेक्नोलॉजी बिना एकटा छोट सन नाव लऽ कऽ विश्व भ्रमण करऽवला पहिल भारतीय छलाह। पछिला 80 दिनसँ ओ दक्षिण हिंद महासागरमे गोल्डन ग्लोब रेसमे भाग लैत समुद्रमे अपन गति बनेने रखैत आगू बढ़ि रहल छलाह, मुदा भयानक समुद्री तूफान हुनका लेल कठिनता उत्पन्न केलक। मुदा भारतीय नौसेनाक ई वीर समुद्रक बीच बहुतो दिन धरि संघर्ष करैत रहलाह, युद्ध लड़ैत रहलाह। ओ पानिमे बिना खेने पीने लड़ैत रहलाह, जीवनसँ हारि नहि मानलनि। साहस, संकल्प शक्ति, पराक्रमक एकटा अद्भुत उदाहरण। किछु दिन पूर्व हम जखन अभिलाषकेँ समुद्रसँ बचा कऽ बाहर आनल गेल तखन टेलीफोनसँ गप्प केलहुँ। पहिने सेहो टोमीसँ हम भेंट कऽ चुकल छलहुँ। एते संकटसँ बाहर अयबाक बादो हुनक जे जज्बा छल, हुनक जे हौस छल आ फेर एक बेर एहने किछु पराक्रम करबाक जे संकल्प ओ हमरा कहलनि, देशक युवा पीढ़ी लेल ओ प्रेरणा अछि। हम अभिलाष टोमीक उत्तम स्वास्थ्य लेल प्रार्थना करै छी आ हुनक ई साहस, हुनक पराक्रम, हुनक संकल्प शक्ति, लड़बाक आ जितबाक बल हमरा लोकनिक देशक युवा पीढ़ीकेँ अवश्य प्रेरणा देत। हमर प्रिय देशवासी लोकनि, 2 अक्टूबर हमरा लोकनिक राष्ट्र लेल एहि दिनक की महत्व अछि, एकरा बच्चा बच्चा जनैत अछि। एहि बरखक 2 अक्टूबर केर एकटा आरो विशेष महत्व अछि। आबसँ 2 बरख लेल हम महात्मा गांधीक 150म जयंतीक निमित्त विश्वभरिमे अनेक विविध कार्यक्रम करयवला छी। महात्मा गाँधीक विचार सम्पूर्ण विश्वकेँ प्रेरित केलक अछि। Doctor Martin Luther King Junior होथि वा नेल्सन मंडेला सन महान विभूति सभ, सभ केओ गाँधीजीक विचारसँ शक्ति पेलनि अछि आ अपन लोककेँ समानता आ सम्मानक अधिकार दिअयबा लेल नम्मा लड़ाइ लड़ि सकलाह। आजुक मोनक बातमे हम अहाँक संग पूज्य बापूक एकटा आर महत्वपूर्ण कार्यक चर्चा करय चाहैत छी, जकरा बेसीसँ बेसी देशवासीकेँ जनबाक चाहियनि। 1941 मे 1941 मे महात्मा गाँधी कंस्ट्रक्टिव प्रोग्राम अर्थात रचनात्मक कार्यक्रमक रूपमे किछु विचारकेँ लिखब शुरू केलनि। बादमे 1945 मे जखन स्वतंत्रता संग्राम जोर पकड़लक तऽ ओ ओहि विचारक संशोधित प्रति तैयार केलनि। पूज्य बापू किसान, गाम, श्रमिकक अधिकारक रक्षा, स्वच्छता, शिक्षाक प्रसार सन अनेक विषय पर अपन विचारकेँ देशवासीक सोझाँ रखलनि। एकरा गांधी चार्टर सेहो कहल जाइत अछि। पूज्य बापू लोक संग्राहक छलाह। लोकसँ जुड़ि जायब आ हुनका जोड़ि लेब बापूक विशेषता छलनि। ई हुनका स्वभावमे छल। ई हुनक व्यक्तित्वक सभसँ अजगुत विशेषताक रूपमे सभ केओ अनुभव केलनि अछि। ओ प्रत्येक व्यक्तिकेँ ई अनुभव करेलनि जे ओ देश लेल सभसँ महत्वपूर्ण आ नितान्त आवश्यक छथि। स्वतंत्रता संग्राममे हुनक सभसँ पैघ योगदान ई रहल जे ओ एकरा एकटा व्यापक जन आन्दोलन बना देलनि। स्वतंत्रता संग्रामक आन्दोलनमे महात्मा गाँधीक आह्वान पर समाजक प्रत्येक क्षेत्र, प्रत्येक वर्गक लोक स्वयंकेँ समर्पित कऽ देलनि। बापू हमरा सभकेँ एकटा प्रेरणादायक मंत्र देने छलाह जकरा अक्सरहाँ गाँधीजीक तलिस्मानक नामसँ जानल जाइत अछि। ओहिमे गाँधीजी कहने छलाह, हम अहाँकेँ एकटा जंतर दै छी। जखन कखनो अहाँकेँ संदेह होय वा अहाँक अहम स्वयं पर हावी होबऽ लागय तऽ ई कसौटी अजमाउ जे सभसँ गरीब आ कमजोर लोक अहाँ देखने छी हुनक चेहरा मोन पारू आ अपन हृदयसँ पूछू जे जे डेग उठेबाक अहाँ विचार कऽ रहल छी ओ ओहि लोक लेल कते उपयोगी होयत? की ओहिसँ ओकरा किछु लाभ पहुँचत? की ओहिसँ ओ अपने जिनगी आ भाग्य पर किछु नियंत्रण राखि सकता? अर्थात की ओहिसँ ओहि करोड़ो लोककेँ स्वराज भेटि सकतनि जिनक पेट भूखल छनि आ आत्मा अतृप्त छनि? तखन अहाँ देखब जे अहाँक संदेह मेटा रहल अछि आ अहम समाप्त भऽ रहल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, गांधीजीक एकटा जंतर आइयो ओतबे महत्वपूर्ण अछि। आइ देशमे बढ़ैत मध्यम वर्ग, ओकर बढ़ैत आर्थिक शक्ति, बढ़ैत क्रय शक्ति, की हम किछुओ किनबा लेल जाइ तऽ क्षण भरि लेल पूज्य बापूकेँ स्मरण कऽ सकै छी? पूज्य बापूक ओहि जंतरकेँ स्मरण कऽ सकै छी? की हम किनबाक समय सोचि सकै छी जे हम जे वस्तु कीनि रहल छी ओहिसँ हमरा देशक कोन नागरिककेँ लाभ हेतनि? किनका चेहरा पर प्रसन्नता आयत? के भाग्यशाली होयता जिनका प्रत्यक्ष वा परोक्ष अहाँक क्रयसँ लाभ हेतनि? संगहि गरीबसँ गरीबकेँ लाभ होयत तऽ हमर प्रसन्नता बेसीसँ बेसी होयत। गाँधीजीक एहि जंतरकेँ मोन पाड़ैत आबऽवला दिनमे हम जखन कखनो किछु कीनी, गाँधीजीक 150म जयन्ती मनबै छी तऽ हम अवश्य देखी जे हमर प्रत्येक क्रयमे कोनो ने कोनो देशवासीक भल हेबाक चाही आ ओहूमे जे अपन पसेना बहेलनि अछि, जे अपन पाइ लगेलनि अछि, जे अपन प्रतिभा खपेलनि अछि, ओहि सभ गोटेकेँ किछु ने किछु लाभ हेबाक चाही। इएह तऽ गाँधीजीक जंतर अछि। इएह तऽ गाँधीक सन्देश अछि। आ हमरा विश्वास अछि जे सभसँ गरीब आ कमजोर लोक ओकरा जिनगीमे अहाँक एकटा छोट सन डेग बड्ड पैघ परिणाम आनि सकैत अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, जखन गाँधीजी कहने छलाह जे सफाइ करब तऽ स्वतंत्रता भेटत, प्रायः हुनको बुझलो नहि हेतनि जे ई कोना होयत, मुदा ई भेल। भारतकेँ स्वतंत्रता भेटल। एहि तरहेँ आइ हमरो लोकनिकेँ लागि सकैत अछि जे हमर एहि छोट सन काजोसँ हमरा देशक आर्थिक उन्नतिमे, आर्थिक सशक्तिकरणमे, गरीबकेँ गरीबीक विरुद्ध लड़ाइ लड़बाक ताकति देबामे हमर बड्ड पैघ योगदान भऽ सकैत अछि। आ हम बुझै छी जे आजुक युगक इएह सुच्चा देशभक्ति अछि, इएह पूज्य बापूकेँ कार्यांजलि अछि। जेना विशेष अवसर पर खादी आ हैंडलूमक उत्पाद किनबाक सम्बन्धमे सोची। एहिसँ अनेक बुनकरकेँ सहयोग भेटतनि। कहल जाइत अछि जे लाल बहादुर शास्त्रीजी खादीक पुरान वा फाटल छीटल वस्त्रकेँ सेहो एहि लेल सहेजि कऽ रखैत छलाह जे ओहिमे ककरो परिश्रम नुकायल होइत अछि। ओ कहैत छलाह, ई सभ खादीक वस्त्र बड्ड मेहनतिसँ बनाओल अछि। एकर एक एकटा सूत काजमे अयबाक चाही। देशसँ लगाव आ देशवासीसँ प्रेमक ई भावना छोट सन कदकाठीवला ओहि महामानवक रग रगमे रचल बसल छलनि। 2 दिनक बाद पूज्य बापूक संगहि हम शास्त्रीजीक जयन्ती सेहो मनायब। शास्त्रीजीक नाम अबिते हमरा लोकनि भारतवासीक मोनमे एकटा असीम श्रद्धाक भाव उमड़ि पड़ैत अछि। हुनक सौम्य व्यक्तित्व प्रत्येक देशवासीकेँ सदिखन गर्वसँ भरि दैत अछि। लाल बहादुर शास्त्रीजीक ई विशेषता छलनि जे बाहरसँ ओ अत्यधिक विनम्र देखाइत छलाह, मुदा भीतरसँ चखान जकाँ दृढ़ निश्चयी छलाह। जय जवान जय किसानक हुनक नारा हुनक एहि विराट व्यक्तित्वक परिचिति अछि। राष्ट्रक प्रति हुनक निस्वार्थ तपस्येक प्रतिफल छल जे लगभग 1.5 बरखक संक्षिप्त कार्यकालमे ओ देशक जवान आ किसानकेँ सफलताक शिखर धरि पहुँचबाक मंत्र दऽ गेलाह। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ जखन हम पूज्य बापूक स्मरण कऽ रहल छी तऽ बहुत स्वाभाविक अछि जे स्वच्छताक बातक बिना रहि नहि सकै छी। 15 सितम्बरसँ स्वच्छते सेवा एकटा अभियान प्रारम्भ भेल। करोड़ो लोक एहि अभियानमे जुड़ला आ हमरो सौभाग्य भेटल जे हम दिल्लीक अम्बेडकर स्कूलमे नेना सभक संग स्वच्छता श्रमदान करी। हम ओहि स्कूलमे गेलहुँ जकर न्यों स्वयं पूज्य बाबा साहेब रखने छलाह। देश भरिमे सभ वर्गक लोक एहि 15 तारीखकेँ एहि श्रमदानसँ जुड़ला। संस्था सभ सेहो एहिमे बढ़ि चढ़ि कऽ अपन योगदान देलक। स्कूली नेना, कॉलेजक छात्र सभ, एनसीसी, एनएसएस, युवा संगठन, मीडिया ग्रुप्स, कॉरपोरेट जगत, सभ सभ गोटे पैघ स्तर पर स्वच्छता श्रमदान केलक। हम एहि लेल एहि सभ स्वच्छता प्रेमी देशवासीगणकेँ हृदयपूर्वक बहुत बहुत बधाई दै छी। आउ सुनै छी एकटा फोन कॉल। नमस्कार, हमर नाम शैतान सिंह, जिला बीकानेर, तहसील पुगल, राजस्थानसँ बाजि रहल छी। हम ब्लाइंड लोक छी। दुनू आँखिसँ हमरा देखाइ नहि दैत अछि। हम टोटली ब्लाइंड छी। हम ई कहऽ चाहै छी मोनक बातमे जे स्वच्छ भारतक जे मोदीजी डेग उठेने छलाह बहुते नीक अछि। हम ब्लाइंड लोक शौचमे जयबा लेल फिरिशान होइ छलहुँ। आब की अछि प्रत्येक घरमे शौचालय बनि चुकल अछि तऽ हमरा लोकनिक बड़ नीक लाभ भेल अछि। ओहिमे ई डेग बहुते बढ़िआँ उठेने छलाह आ आगुओ चलैत रहए ई काज। बहुत बहुत धन्यवाद। अहाँ बड़ पैघ बात कहलहुँ। प्रत्येकक जिनगीमे स्वच्छताक अपन महत्व अछि आ स्वच्छ भारत अभियानक अन्तर्गत अहाँक घरमे शौचालय बनल आ ओहिसँ आब अहाँकेँ सुविधा भऽ रहल अछि, हमरा सभ लेल एहिसँ बेसी प्रसन्नताक बात आर की भऽ सकैत अछि। आ प्रायः एहि अभियानसँ जुड़ल लोको सभकेँ अनुमान नहि होयत। एकटा प्रज्ञाचक्षु होयबाक कारणे अहाँ देखि नहि सकैत छी, मुदा शौचालय नहि हेबाक पहिने अहाँ कतेक कठिनतासँ जिनगी बितबैत रही आ शौचालय भेलाक बाद अहाँ लेल कतेक पैघ वरदान बनि गेल। प्रायः अहाँ सेहो एहि पक्षकेँ जोड़ैत फोन नहि केने रहितहुँ तऽ प्रायः स्वच्छताक एहि अभियानसँ जुड़ल लोकक ध्यानमे सेहो एहन संवेदनशील पक्ष ध्यानमे नहि अबैत। हम अहाँकेँ फोन लेल विशेष रूपसँ अहाँक धन्यवाद करै छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, स्वच्छ भारत मिशन मात्र देशेमे नहि, प्रत्युत सम्पूर्ण संसारमे एकटा सफल कथा बनि चुकल अछि, जकरा सम्बन्धमे सभ केओ बात कऽ रहल अछि। एहि बेर भारत इतिहासमे संसारक सभसँ पैघ स्वच्छता सम्मेलन आयोजित कऽ रहल अछि, महात्मा गांधी अंतर्राष्ट्रीय स्वच्छता सम्मेलन, अर्थात Mahatma Gandhi international sanitation convention. संसार भरिक सैनिटेशन मिनिस्टर्स आ एहि क्षेत्रक विशेषज्ञ एक संग आबि कऽ स्वच्छतासँ जुड़ल अपन प्रयोग आ अनुभव साझी कऽ रहला अछि। महात्मा गांधी इंटरनेशनल सैनिटेशन कन्वेंशनक समापन 2 अक्टूबर 2018 केँ बापूक 150म जयंती समारोहक शुभारंभक संग होयत। हमर प्रिय देशवासी लोकनि, संस्कृतक एकटा उक्ति अछि, न्यायमूलं स्वराज्यं स्यात्, अर्थात स्वराजक जड़िमे न्याय होइत अछि। जखन न्यायक चर्च होइत अछि तऽ मानव अधिकारक भाव ओहिमे पूर्ण रूपेँ समाहित रहैत अछि। शोषित, पीड़ित आ वंचित लोकक स्वतंत्रता, शांति आ हुनका न्याय सुनिश्चित करेबा लेल ई विशेष रूपसँ अनिवार्य अछि। डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर द्वारा देल गेल संविधानमे गरीबक मूल अधिकारक रक्षा लेल कतेको प्रावधान कयल गेल अछि। हुनके विजनसँ प्रेरित भऽ कऽ 12 अक्टूबर 1993 केँ राष्ट्रीय मानव अधिकार आयोग अर्थात national human rights commission NHRC केर गठन कयल गेल छल। किछुए दिनक बाद एनएचआरसी केर 25 बरख पूरा होबयवला अछि। एनएचआरसी नहि मात्र मानव अधिकारक रक्षा केलक, अपितु मानवीय गरिमाकेँ सेहो बढ़ेबाक काज केलक अछि। हमरा लोकनिक प्राणप्रिय नेता, हमरा लोकनिक देशक पूर्व प्रधानमंत्री श्रीमान अटल बिहारी वाजपेयी जी स्पष्ट रूपसँ कहने छलाह जे मानव अधिकार हमरा लेल कोनो आन अवधारणा नहि अछि। हमरा लोकनिक राष्ट्रीय मानव अधिकार आयोगक प्रतीक चिन्हमे वैदिक कालक आदर्श सूत्र सर्वे भवन्तु सुखिनः अंकित अछि। एनएचआरसी मानव अधिकारकेँ लऽ कऽ व्यापक जागरूकता उत्पन्न केलक अछि, संगहि एकर दुरुपयोग रोकबामे सेहो सराहनीय भूमिका निमाहलक अछि। 25 बरखक एहि यात्रामे ओ देशवासीगणमे एकटा आशा, एकटा विश्वासक वातावरण उत्पन्न केलक अछि। एकटा स्वस्थ समाज लेल, उत्तम लोकतांत्रिक मूल्य लेल हम बुझै छी एकटा बड्ड पैघ आशापूर्ण घटना अछि। आइ राष्ट्रीय स्तर पर मानव अधिकारक काजक संग-संग 26 राज्य मानव अधिकार आयोग सेहो गठन कयलक अछि। एकटा समाजक रूपमे हमरा मानव अधिकारक महत्वकेँ बुझबाक आ आचरणमे अनबाक आवश्यकता अछि। इएह सभक संग सभक विकासक आधार अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, अक्टूबर मास होय, जयप्रकाश नारायण जीक जन्म जयंती होय, राजमाता विजयाराजे सिंधिया जीक जन्म शताब्दी बरखक प्रारंभ होइत होय, ई सभटा महापुरुष हमरा सभकेँ प्रेरणा दैत रहलाह अछि। हुनका हम नमन करै छी आ 31 अक्टूबर सरदार साहेबक जयन्ती अछि। हम अगिला मोनक बातमे विस्तारसँ बात करब। मुदा आइ हम अवश्य एहि लेल उल्लेख करऽ चाहै छी जे किछु बरखसँ सरदार साहेबक जन्म जयन्ती पर 31 अक्टूबरकेँ रन फॉर यूनिटी हिन्दुस्तानक सभ छोट पैघ शहरमे, टोलमे, गाममे एकता लेल दौड़ एकर आयोजन होइत अछि। एहि बर्ख सेहो हम यत्नपूर्वक अपन गाममे, टोलमे, शहरमे, महानगरमे रन फॉर यूनिटीकेँ ऑर्गेनाइज करी। एकता लेल दौड़ इएह तऽ सरदार साहेब हुनका स्मरण करबाक उत्तम बाट अछि। किए तऽ ओ जिनगी भरि देशक एकता लेल काज केलनि। हम अहाँ सभसँ आग्रह करै छी जे 31 अक्टूबरकेँ रन फॉर यूनिटी केर माध्यमे समाजक प्रत्येक वर्गकेँ, देशक प्रत्येक इकाईकेँ एकताक सूत्रमे बन्हबाक हमर प्रयासकेँ हम बल दी आ इएह हुनका लेल नीक श्रद्धांजलि होयत। हमर प्रिय देशवासी लोकनि, नवरात्रि होय, दुर्गा पूजा होय, विजयादशमी होय, एहि पवित्र पर्व सभ लेल हम अहाँ सभकेँ हृदयपूर्वक बहुत बहुत शुभकामना दै छी। धन्यवाद।